पुरजन द्वारा श्री राम जी की स्तुति उत्तरकांड दोहा संख्या तीस थर्टी जह तह नर रघुपति गुन गावही बैठी परस्पर इह सि भजऊ प्रणत प्रतिपालमहि रूप गुण धाम जलज बिलोचन श्यामल गातही पलक नयन इव सेवक ता धृतसररुचिर चापतु नीरहि सन्त कञ्ज बनरबिरन धीरहि कालकराल व्याल खगराजहि नमत राम अकाम ममताजहि लोभमोह मृगजूथ करातहि मनसिजकरिहरिजन सुखदातहि संसय सोकनिबिडतुम भानुहि गहन घन दहन कृसानुहि जनकसुता समेत रघुबीरहि कसन भजौ भञ्जन भवभीरहि बहुबासनामसकहिमरासिः सदा एकरसज विनासिः भंजन महि भारहि तुलसीदासके प्रभुहि उदारहि एहि विधि नगर नारिनर करहि रामगुणगान सानुकूलसब पररहहि कृपानिधान। जय मोरे अनुदिन बढ़ौ अनुग्रह तोरे